आइ के धमाकेदार वीडियो में अहाँ सबके स्वागत है। छोट छोट बच्चा सब ज्यादा नशा करऽ लगलखिन ग, ई शरीर के शरीर नहीं समझे छथिन। जे माय बाप एहि दुनिया में लोने छथिन और बहुत मेहनत से सींच कऽ अते नमहर केने छथिन, उनका व्यर्थ में दुख नहीं दियो। अपना शरीर के बचाओ, अपना समाज के माहौल के बदलियो। नशा करबे, नशा से बहुत हानि छे। नशा से की की हानि छे? पद जात, प्रतिष्ठा जात, समाज में जे इज्जत अहाँ के भेटक चाही सेहो इज्जत नहीं भेटत। ताहि दुआरे नशा एकदम कम करू। शरीर रहते तऽ जते जिंदगी भेटल छै भगवान के तरफ से, ओते जिंदगी बहुत नीक से बितेबे। यदि नशा करऽ लगबे तऽ अहाँ सबसे पहिले दुख देबे अपने माँ बाप के। आ कोई भी व्यक्ति नहीं चाहथिन कि हमरा माँ बाप के दुख होय, किया तऽ कम उम्र में लोग आब एहि दुनिया से विदा भऽ रहल छथिन। एहि दुआरे भऽ रहल छथिन कि ओ नशा पर एते ज्यादा नशा हुनका पर हावी भऽ गेल छै आ ओते ज्यादा ओ नशा कऽ रहल छथिन, जाहिके कारण किछु ने किछु उपद्रव होइ छै और हॉस्पिटलाइज होइ छै। यहाँ तक छोटा मोटा यदि समस्या रहत तभी दूर भऽ सकैए, यदि बड़ा समस्या भऽ जायत तऽ कतऽ से दूर करथिन? ओहो सब इंसान होइ छथिन, जे पर रिसर्च करै छथिन वएहके इलाज करै छथिन। अहाँ सब अनर्गलमे बहुत उपद्रव लऽ लै छियै आ छोट छोट बच्चा सब ई एहि चीजमे संलिप्त छथिन। ताहि दुआरे एहिके रोकूके बहुत अखन सोशल मीडिया के माध्यम से पता चलैया कि सुलेशन के नशा करै छथिन। सुलेशन जानै छियै? हम अहाँ जे साइकिल मोटरसाइकिल जे चलबै छियै, ओहिमे जे टायर में ट्यूब रहै छै आ ट्यूब जे पंचर भऽ जाइ छै तऽ ओकरा रिपेयरिंग में सुलेशन के काम पड़ै छै। वएह सुलेशन के नशा होइ छै। बाप रे बा, ई दुनिया केन्हर जा रहल छै, किछु समझ में नहि अबै छै कि आखिर आगे हेतै की। आदमी सब नया नया नशा के निजात करै छथिन। आ ज्यादा उम्र के नहि कहबै कि बीच वाला उम्र के लड़का सब नया नया नशा के उत्थान करै छथिन। जे नशा हम अहाँ नहि बुझै छियै, ओहो नशा सब अखन बढ़ि चढ़ि कऽ पैर पसारने छै। हर लड़का सब नशा कऽ कऽ धूत रहै छथिन, गलत और सही के पहचान नहि कऽ पबै छथिन और नशा के आवेश में किछु गलत कदम उठा लै छथिन, जकर नुकसान हर केओ के हिस्से में रहै छै। समाज के हिस्से में, माय बाप के हिस्से में, अपना हिस्सा में तऽ रहबे करै छै। जिंदगी नरक भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसे आग्रह करै छी आ हाथ जोड़ि के विनती करै छी कि सरकार भी बहुत बढ़िया पहल केलक कि दारूबंदी केलक, लेकिन दारूबंदी सॉल्यूशन नहि छै। हमरो अहाँके जागरूक हुअ पड़तै, तभिए ई नशा बंद हेतै, नहि तऽ अबै वाला पीढ़ी एते बेकार भऽ जायत जकर कल्पना भी नहि केने छियै। जय हिंद।